टी शर्ट तऽ टी शर्ट पैंटोके साइज नहि भेटै छै जल्दी। तऽ अखन साइज लए आब मॉल जा रहल छी। एकटा कपड़ा भेटल है हमर साइजके, आओर साइज देखबै छी अहाँ सबके। देखियौ साइज ट्रिपल एक्सएल पहिरा कऽ पहिरा देलक यौ बच्चा जेना। एहन सुन्दर दृश्य आओर एहन सुन्दर हवा शहरमे तऽ नहि भेटत। भले ई बातके अहाँ खराब मानि लिअ जे शहरमे छै, लेकिन एकरा खराब मानबै तऽ एहिसँ नहि हैत। ई शहरमे नहि भेटत, ई गामेमे भेटत। देखियौ भैया रसगुल्लाके साइजके अन्तर, ई है नॉर्मल रसगुल्ला, ई रसगुल्लाके बाबा। भैया अहाँके पूजा आखिरी छै, ई हमर फेवरेट है। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और गर्मी बहुत बेसी छै तऽ पंखा कूलर एसी के हवा तऽ ठीक छै, लेकिन एकटा प्राकृतिक के जे हवा छै गाछ के नीचा, ओकर अलग मजा छै। देखियौ देखबै छी अहाँके पोखरि जे हमर घर लग छै, काफी पैघ छै। और एतऽ जल हवा, मतलब हवा जे पानि के तरफ से आबै ओकरा कहल जाइ छै। तऽ देखियौ तऽ नीचामे बैसल माटि पर, माटिके आदमी माटिसँ जुड़ल, मतलब नीचेमे छी बैसल, एतऽ अलग मजा छै। ए सी कूलर सब फेल छै। देखियौ पूरा गाँवके, हमर सबके गाँव दरअसल अखनो गाँव बचल छै, कियाकि गाछ वृक्ष बहुत बेसी छै। देख सकै छियै सुन्दर लागै छै एकदम। और एतै हम बैसल छी अखन, खूब सुन्दर हवा आबि रहल है, एकदम ठंडा ठंडा, एक नंबर। कहलियै अहिना बैसल जाय। पहिले जहन गाममे सब गोटा रहै छलियै तऽ बैसै छलियै। एहन सुन्दर दृश्य और एहन सुन्दर हवा शहरमे तऽ नहि भेटत। भले ई बातके अहाँ खराब मानि लिअ जे शहरमे छै, लेकिन एकरा खराब मानबै तऽ एहिसँ नहि हैत। ई शहरमे नहि भेटत, ई गामेमे भेटत। ई सुकून गामेमे छै, शहरमे नहि छै। आब एलहुँ हेँ हम घरपर आ एकटा आओर चीज देखबै छी जे पूरा देशी छै। चिन्है छियै कि कथी छै? अमोट। आमके सीजन जे खतम भऽ जाइ छै तऽ आमके अगर अहाँके याद करैके अइ तऽ इएह छै। इहो अहाँके शहर सबमे कीनऽ पड़त, कियाकि शहरमे लोक बनबै नहि छै, गाँवेमे बनै छै। बढ़िआँ छै। ई छै अहाँके नॉर्मल रसगुल्ला, ई ओकर बाबा साइज देखै छियै, एकरा निकालै छियै। कोन रसगुल्ला छै? क्रिकेट बॉल हेतै बेटा। 25 रुपये। ई रसगुल्ला के निकालू, देखियौ, बाप रे बाप, है है छोटका रसगुल्ला से कंपेयर करै छै। रुकू, छोटका रसगुल्ला हैया हैया हैया, देखियौ भैया रसगुल्ला के साइज के अंतर। ई है नॉर्मल रसगुल्ला, ई रसगुल्ला के बाबा। एहि अहाँके खाली पहुँचऽ पड़त कतऽ? रहिका में स्वाद। देखियौ भैया 25 रुपये ई रसगुल्ला। अहाँ एक बेर में अगर खा लेबै तऽ दुकान वाला के तरफ से फ्री रहत 50 टा रुपया। एक बेर में पूरा खाय पड़त, लेकिन की हाँ मुँह में नहीं घुसते वाला बात छै। देखियौ ई टुकड़ा छै ओकर, कतबो कोशिश कऽ लेबै मुँहमे नहि हटत। देखै छियै यौ, मुँहे बेटा बुझाइ छै, नहि हेतै, नहि हेतै। आधा काटि कऽ दै छियै, रुकू। देखियौ आधा। एखन हमसब जा रहल छी मधुबनी किछु किछु खरीदैके। चलू चलै छी। दुनू देखैयौ, फॉर्मल देखैयौ, स्कूल वाला, स्कूल में जे पहिर कऽ जाइ छलियै नहि वकील साहब, वकील साहब के ऑफिस जायके छै। तऽ वएह देखा चप्पल बड़ी सुन्दर देखायल है हमरा, दूबि सब छै एहिमे। एकटा आओर यौ भैया घास वाला चप्पल, ई सब किनैत के हेतै? शौकिया जीव सब घास वाला चप्पल के देखते कि हाथ में लऽ कऽ देखबै छी। लेस वाला, लेस वाला। दोनों चीज करा रहे हैं ना वकील साहब हैं तो फिर दिक्कत। हाँ वकील साहब का है। ए वकील साहब, ई जूता स्मार्ट है। अरे वकील साहब ओहि नहि, ई नहि पहिरा कऽ पहिरा देलक यौ बच्चा जेना। पैंट के चढ़बऽ दियौ। हाँ देखियौ दाबि कऽ बढ़िआँ लगैया। देखियौ हमर कते जूता निकलवा देलक। जितना सोल देख रहा है देखै सबसे छियै। अलग सोल है, ये अंडा सोल है। देखिए एक भी जूता में ऐसा सोल नहीं है। वकील साहब के बुझैये में नहि आबि रहल छै। अयो वकील साहब, आब अहाँके अथी वाला जिम जाय वाला जूता दै छै। लऽ लिअ, अहाँके पाइके अभाव थोड़े। एहने जूता सब चाही, सिंपल कलर, व्हाइट में सेहो है बढ़िया। तहन एहि बगैर नीक लागि तऽ हमहूँ छी। अरे भाई, इहो सुन्दर है, इहो सुन्दर है। कते छै यौ ई सब? देख नहि ले लिअ ने पहिले अहाँ। के बात नहि कर, कथी पूछै छै? एहि के बात केलहुँ। नहीं नहीं, दऽ देत। लाओ लाओ, ई नहि, ई नहि, ई हटाओ, ई मोती भरल वाला। हाँ, हाँ, ई नहि, ई नहि लेब। ई देखै छियै बच्चाके झुनझुना भरल छै एहिमे। ई जूता नहि, ई बड्ड चलै छै। ई नहि, बड़ ओ नहि नहि। हाँ। आब देखऽ दियौ वकील साहेबके, पाइ देथिन वएह तऽ हम कि नहि नहि कहियै। हमरा तऽ अखन एकरो एकरो लाइनमे लगा दियौ ने तऽ इहो देखियौ ने। सबसँ सेक्सी हमरा इएह लागल एखन। इहो ठीक छै। नहि वकील साहब, ई नहि, ई ओल्ड मॉड्यूल भऽ गेलै ने वकील साहेब। ना मत नहीं, ई जूता कभी पहनिएगा। एकदम बढ़िया। तब तक लेकिन एकदम पॉइंटी है। हाँ ठीक छै, हल्का फैलबो करत ने। आ ई जूता कहियो पहनब ने तऽ ई जिबिया के बाहर निकाल के पहनब, वएह स्टाइलिश अंदर। एक नंबर लागल। हम एक दूटा शॉर्ट्स देखै छी। नहि यौ, सुतै वाला पैंट सब लोअर पहिर कऽ नहि होइ छै। यो अखन ऑन केला है। जान पहचान के फायदा किछो हेबाक चाही। संस्था के हम दू चार दिन। रातिमे 9:30-10 बजे साइज के बड़ा दिक्कत छै, साइज नहि भेटत। टी शर्ट तऽ टी शर्ट, पैंटो के साइज नहि भेटै छै जल्दी। तऽ अखन साइज लए आब मॉल जा रहल छी। दू तीन टा दुकानमे नहि भेटल है। बड़ा कष्ट छै, लेकिन पैघ देह होइके बड़ कष्ट छै। शॉर्ट्स चाही, देखै छियै। ओ सब बढ़िआँ छै, बढ़िआँ है। शॉर्ट्स भेट जायत आइ, किया कलेक्शन लम्बा छै, भेट जेबाक चाही। एकटा कपड़ा भेटल है हमर साइजके आओर साइज देखबै छी अहाँ सबके। देखियौ साइज, ट्रिपल एक्सेल। इहो अटतै कि नहि, कोनो गारंटी नहि छै। देखै छियै, अटि गेल। ट्रिपल एक्सेल, ट्रिपल एक्सेल पहिरने छै। टी शर्टो हमर ट्रिपल एक्सेल ही वाला, तऽ शॉर्ट्सो ट्रिपल एक्सेल। आओर अनलहुँ हेँ ताकि कऽ ट्रिपल एक्सेल। देखै छियै, कटि गेलै। ई गलत बात छै ने? बहुत गलत बात। की वकील साहब, लाइन करिए वकील साहब का कपड़ा। वकील साहब, अहाँके फाइल उठबै साहब, कपड़ा उठबै पर आनि देलहुँ हेँ, माफी चाहब। वकील साहब, अहाँ तऽ लेलहुँ दूटा जूता, हम लेलहुँ दूटा हाफ पैंट। लेकिन अहाँके साइज जूताके तऽ 9 नंबर अबैया ने? 10 नंबर, 9। 9 10, हमसब 9 10 वाला सब राकसे वाला छियै, लेकिन हमर पैंट 3 एक्सएल। 3 एक्सएल। हँ, ट्रिपल एक्सएल दूटा भेट गेल गलतीसँ, धोखासँ मारि फंसा लेलक। उम्हरसँ दू आदमी छै, दूटा छै, एक से तीनटा। देखै छियै, झगड़ा फंसा लेलकै मजाक मजाकमे। बढ़िआँ कपड़ा लत्ता, मतलब कपड़ा तऽ कमे, जूता तूता खरीद लेलहुँ। आब घरके तरफ रवाना भऽ रहल छी। जे हमरा दै छी सएह देब। हाँ, लिए कुल्फी। कहाँ यौ हमर वाला? हाँ। हमरा दिअ ने। अहाँ वाला? हाँ हाँ भैया, हमही बनबै छी। कनि हमरा पहिले हमर वाला आइसक्रीम देता तहन ने। आइया आइया। आब इहो बुझि गेल छथिन जे कोन दैके छै। हाँ भाई साहब, अपने कोन लेबै? नहि लेबै? किया? लऽ लिअ ने। नहि लेबै तऽ पाइ देबऽ पड़त, लेबै तऽ हम पाइ देबै। नहि नहि नहि, हम दऽ दै छी। गलत आदमी, बड़का लोक सबके पाइ लए नहि कहबाक चाही ने। ई हमर फेवरेट है। मोटरसाइकिल चलबैके नहि ने हमरा, तऽ आइसक्रीम खा सकै छी। की चलबैके नहि छै तऽ आइ आइसक्रीम खा सकै छी, तऽ गाड़ी चलबैमे सेहो खींच दै छी। ओना हम हमर फेवरेट अहाँके इएह है, चोको कॉफी क्रंच। अहाँके फेवरेट कोन है आइसक्रीम, से बतायब। गणेश पूजा समाप्त, काल्हि आइ आखिरी दिन छै। भैया, अहाँके पूजा आखिरी छै। देख सकै छियै, गणेश पूजाके आइ आखिरी दिन। आओर मूर्ति सब हेतै ने यौ?